नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर दै छी आजुक बुलेटिन खबर पर। तऽ शुरू करै छी फटाफट अंदाज में संवाद पचीसी। में 27,375 आशा कार्यकर्ता के होयत बहाली। स्वास्थ्य मंत्री मंगल पांडे के ऐलान। अस्पताल में सुविधा और एम्बुलेंस संख्या बढ़ावे के निर्देश। मिथिला के लाल वैभव सूर्यवंशी के पैघ खिलाड़ी बनै से केओ रोकि नहीं सकैत अछि, कोच मनीष ओझा केलथि पैघ वादा। सांसद सुधाकर सिंह के केंद्र पर हमला, कहलथि रेलवे बैसार महज दिखावा, बिहार के रेलवे व्यवस्था बदहाल। भागलपुर में सीएम के तस्वीर पर पोतलकारी, जेडीयू नेता केलथि निंदा, कहलथि ई पूरा बिहार के अपमान अछि, एहि के बर्दाश्त नहीं करब। एनडीए व्यवसायी के खिलाफ काम क रहल अछि, तेजस्वी यादव कहलथि भामाशाह महाराणा प्रताप के स्वाभिमान के लड़ाई में अहम भूमिका निभेने छलथि। गोपालगंज में पुलिस और बदमाश में मुठभेड़, एकटा के पैर में लागल गोली, दोसर फरार। ज्वेलर्स मालिक से रंगदारी मांगय के मामला में कार्रवाई, हथियार बरामद। सुपौल जिलाक त्रिवेणीगंज सीओ पर भ्रष्टाचार के आरोप। सीओ कहलथि पारदर्शिता से काम केलहुं, बिचौलिया के बाहर क देलहुं, ताहि दुआरे सबके चुभि रहल छी। रोहतास जिला में भतीजा के भेल बुआ से प्यार, पंजाब जाय के लेल नहीं भेली राजी त जहर पिला क मारि देलक। सुपौल जिलाक निर्मली में अतिक्रमण हटाबय पहुंचल सीओ गाड़ी के अतिक्रमणकारी घेरलक। पुलिस के मदद से आधा घंटा के बाद काबू भेल। जनप्रतिनिधि सुलझेलथि मामला। खुदाई के समय भेटल प्राचीन मूर्ति। समस्तीपुर जिलाक लखीसराय बड़ी कबैया गांव में भगवान बुद्ध और विष्णु के दुर्लभ प्रतिमा मिलल। बिहारी में घूस लैत कार्यपालक अभियंता अरेस्ट। 60 लाख के बिल के लेल 3 लाख रिश्वत मांगलथि। मंगलंगपुर पंचायत में भवन निर्माण के लेल मांगने छलथि। पुलिसक कार्रवाई के दौरान भगदड़ में मजदूर के मौत। लखीसराय में अवैध बालू खनन के मामला, परिजन प्रशासन पर लगेलक पिटाई के आरोप। बिहारक पहिलुक स्पोर्ट यूनिवर्सिटी के ऑफिशियल वेबसाइट भेल शुरू। एथलेटिक्स और क्रिकेट में पीजी डिप्लोमा के पढ़ाई, 40 सीट पर होयत एडमिशन। दरभंगा में 48 घंटा बादो नहीं भेल दुल्हन के नेपी मामला में एफआईआर। मां कहलक बेटी के जल्दी पुलिस बरामद करैत, पिता कहलक पुलिस फटकार ल क गाली देलक। पहलगाम आतंकी घटना के खिलाफ दरभंगा में हिंदू संगठन मशाल जुलूस निकाललथि और पाकिस्तान के खिलाफ जमकर नारेबाजी। दरभंगा एमआरएम कॉलेज में सोमदिन मिथिला स्टूडेंट यूनियन 15 सूत्री मांग के ल क केलक प्रदर्शन। मधुबनी जिलाक बिस्फी प्रखंड में स्कूल के रास्ता बंद होय पर शिक्षक खेत के आड़ि पर बच्चा सबके पढ़ेनाइ केलथि शुरू। रोड के कात में चलैत रहल स्कूल। राज्य मांग के ल क एक बेर फेर घमासान भ गेल। एहि बेर बिस्फी के विधायक हरिभूषण ठाकुर बचौल एकटा चैनल पर बयान देलथि आ कहलथि मिथिला राज्य बनाबय वाला मुस्लिम राज्य बनाबय चाहैत छथि। मरीज के मौत के बाद बवाल, परिजन जमकर केलक सड़क पर हंगामा। डॉक्टर और स्वास्थ्य कर्मी पर लगेलक लापरवाही के आरोप। घटना सुपौल अनुमंडल अस्पताल निर्मली के। प्रसव के दौरान महिला के मौत, परिजन डॉक्टर पर लापरवाही के लगेलक आरोप। अस्पताल में जमकर हंगामा। घटना मोतिहारी जिलाक चकिया थाना क्षेत्रक। कश्मीर के पहलगाम में भेल आतंकी हमला के बाद मधुबनी जिलाक लौकही प्रखंड के भारत नेपाल सीमा पर सुरक्षा व्यवस्था के सख्त क देल गेल अछि। सबटा आबय जाय वाला व्यक्ति के पहचान कयल जा रहल अछि। नाइट डिवाइस और मेटल डिटेक्टर जेना आधुनिक उपकरण के इस्तेमाल भ रहल अछि। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तो फेसबुक पेज के फॉलो करू और लाइक करू, और जो यूट्यूब पर देख रहल छी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू, और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।